विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने के स्वागत अछि। अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, कमेंट करी आ शेयर करी। सप्तरी सदर मुकाम राजविराज के ई दृश्य देख रहल छी अपने। सामाजिक दूरी के धज्जी उड़ा रहल अछि एहिठाम लोक। नेपाल बैंक लिमिटेड राजविराज आगा के ई दृश्य छी। बैंक सँ सेवा लेबाक लेल पहुँचल व्यक्ति सब सामाजिक दूरी के धज्जी उड़ा रहल अछि। एहि अवस्था में पुलिस के हस्तक्षेप करैत सामाजिक दूरी कायम करऽ पड़बाक अवस्था आयल। करीब एक माससँ बेसी भऽ गेल लॉकडाउनके आओर बेर बेर सरकार अनुरोध कऽ रहल अछि मास्क लगाउ, कमसँ कम 1 मीटरसँ बेसी दूरी कायम राखू, मुदा एखन धरि लोक जानि बुझि कऽ सामाजिक दूरीके धज्जी उड़ा रहल अछि। ई देख रहल छी अपने नेपाल बैंक लिमिटेड राजविराज के आगा के दृश्य। ई सेवाग्राही सब बैंक पहुँचल छथि, मुदा बिना पुलिसक हस्तक्षेप केने हिनका सभक लेल सामाजिक दूरी कोनो मान्य नहि रखै छै, कोनो मतलब नहि रखै छै। बेर बेर सरकार सामाजिक दूरी कायम करबाक लेल अनुरोध कऽ रहल अछि, मुदा जानि बुझि कऽ ई व्यक्ति सब सामाजिक दूरी के धज्जी उड़ा रहल अछि। अखुनका परिस्थिति के जँ विश्लेषण कयल जाय तऽ लोक के ई बुझाइ छै जे पुलिस नहि छै तऽ सामाजिक दूरी हम किया कायम राखब। एहन तरहक भावना लोकक मन में छै। की सामाजिक दूरी कायम करबाक लेल पुलिस टा मात्र जिम्मेवार छै? तऽ देख रहल छी जे नेपाल बैंक लिमिटेड में पुलिस के हस्तक्षेप कयलाके बाद ई सामाजिक दूरी अखन कायम भेल अछि और बैंक के गार्ड बैंक के भीतर में, मुदा सामाजिक दूरी कायम करबाक लेल जखन पुलिस के उपस्थिति भेल तकरा बाद ई लाइन अपने देख रहल छी। पुलिसक प्रयत्नसँ ई सामाजिक दूरी नेपाल बैंक लिमिटेड राजविराज के आगा कायम भेल अछि। कोरोना महामारीसँ विश्व जूझि रहल अवस्थामे ई देख रहल छी अतुल फार्मेसी आगा के दृश्य छी। एहिठाम बेराबेरी सामाजिक दूरी के कायम करैत दवाई बेचल जा रहल अछि। देख रहल छी अपने अतुल फार्मेसी के गेट बंद छै, मुदा बाहर से बेराबेरी सामाजिक दूरी के मेंटेन करैत लोक दवाई कीन रहल अछि। ई ग्लोबल बैंक के आगा अहुठन सामाजिक दूरी के ध्यान राखल गेल छै, देख रहल छी अपने दृश्य में। और ई गजेंद्र चौक पर सनराइज बैंक के आगा के दृश्य छी। अहुठन सामाजिक दूरी के लोक मान्यता देने अछि। तो मिला जुला के कहल जाय तो किछु लोक सामाजिक दूरी के मात्र पालना नहीं कर रहल छथि, मुदा बेसी लोक सामाजिक दूरी के पालना कर रहल छथि। देख रहल छी महिला सब सामाजिक दूरी के पालना करैत, ई पुरुष सब सामाजिक दूरी के पालना करैत सनराइज बैंक के आगा लाइन में लागल छथि। एखुनका समय में सामाजिक दूरी के दोसर कोनो विकल्प नहीं अछि, मुदा जानि बुझि कऽ सामाजिक दूरी के उल्लंघन करब, लॉकडाउन के उल्लंघन करब ई कदापि उचित नहीं। ई राष्ट्रीय वाणिज्य बैंक राजविराज के आगा के दृश्य छी। अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कयल जाय। एहि वीडियोके बेसीसँ बेसी लाइक कयल जाय, कमेंट कयल जाय आ शेयर कयल जाय। तहिना विनय कर्ण फेसबुक पेजके अवश्य फॉलो कयल जाय। विनय कर्ण यूट्यूब चैनलके लेल राजविराजसँ ई न्यूज रिपोर्ट।